जेबही है कनी 3 बजे चाहे नौकरी प्रकार होता है तो माट सुखा देते रो माट में सुखे तो पानी छिटते है चल जी अब अखनी रे ते पानी छिटली के छिटली ता कोन साइड ना ओकरा त खाली खाइए मन रहे छै ओकरा त है ना खाली खाइले अथी मुर्गा के ता एकरा या दारू साँझ के नीक लगै छै नीक लगै छै काम करले भीड़ पड़े हो कनि के पी के आबै छियो देखली हे भगवान हेलो यो अखनी 1 बजे पिए वाला टाइम है छै चाय के टाइम भ गेल अखन तोरा काम करने कर हटा तोरे हमर फरमा छै त तू का कर छे रे हमर छियै धैलो फरमा दे दे हम अखनी तामस न चढ़ा भैया हमरा तू कह दे चखन के कथी रे ई तोर छो तोर बाप के नाम लिखल हो हमर नाम लिखल धैलो फरमा दे दे छला है ना दे दे कि तोरा घंच देबो अखन के हमरा ए ओए हमर फरमा है त कहां हमर फरमा चाहिए लोग के फरमा हमर राखत ना कते राखै छी अखनी हमर फरमा छी ए हमर छियै ओ त चमकल है ओ हमर हमर छियै त तोरा केना से छियौ अरे ए लटवा ए हे लटवा रे रे अरे छुटवा अरे तोरा फरमा छियै रे ए हां बस अगर फरमा छियै हमर छियौ कि नहीं तोरा हने मारो सा हमर छियौ कि नहीं हने मारे हो हैं अरे भागे मारो भागे मारो अखन कल को छोड़ दे अंदर ए ठकुआ हां अपन कनवते करबे छले नी हां ओथी फरमा ओथी बिसर सरवा फरमा बिसरै छै कतो झगड़ा कर छै त की की करत रहै छै की कहली रे हां आया ओकरे फरमा छै कर छी ना हां आ तब ए एकटा गप सुनली कथी कहल के ओकरा कहल के ओने करे छी कथी न कथी कर लियो केना कह दियो दुनु गोरा के बात हमरे देखी मार टेंट लगले छै हां हे नहीं कुछो करे छै अना घूर त पता न तेरा छोबै छी तोर भाई देख त कथी कथी करै छौ तोहर रास्ता निकाल छौ अखन तोरा भौजी लगे वाला है तो ई हमरा हां हमरा किचर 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 दुआ आ पनिया पर जे पानि छिटै छी दिमाग नै छ तोरो छिटबा तू त काम बर दिएबे करै छी आ तू कथी गेली ए लटुआ आया त फरमा ओते गहुम के बाड़ी में जाओ त बिसरा गेल रही कथी ले बोलै छी खेत में कत बिसरा छली हे फट दे बोल दे छै कत बोल दे छै छोरा सब छै इतना त सुनते त की कहती कथी बाबा कथी केली ग कहन भैया हमरा भैया कथी करै छली कहूं हेलो तोरो के नहीं सुनै ई बात सब कहन ग हे हे बुझ गेलियै हां बुझ गेलियो हां मने में रख ले हम नै बुझलियै हमरा कहन हमे भौजी अक्षण गेलियै ओने भरा घुमैला साँझ के कहै तू गहुम खेत में छलै हां त गहुम खेत में की गहुम के ओरा खाइ छलियै ना भैया बड़ी गुदगर छै गुदगर रहता ना भौजी आबै छै कनी हमरो में चाही तारो केहन हो रो हमरो में कठगर हो कि गुदगर हो हगो हगो भैया गो हां हगो ई त और जोगा रसगुल्ला जाय देबो अरे हमर कहीं नहीं रे हमर कहीं नहीं रे रसगुल्ला हमर कहीं रे हट हट सकत न हां हां हमर बक तू हट हट कभी रे हमर बस एकदम रसगुल्ला जे खा हमर के तू हट हट कभी ए हे सुन अपना को छोड़ दे बुझलिया अपना कोना गेलै रो क्या ए लटुआ अरे पुलिस कत गेल छोटुआ हां हां छोटुआ कोना गेलै रो झगड़ा खाली ते शुरू कर ली के ए तो तू हमर टोके करा खाइ छी हां घिना हो हम तोर के लीक कहलियो की हां ते हमर के कहली हट हट ना त हमरा रीस उठ गेलो चोट लगलो ए आ छोटुआ कत गेलो बहु कर ए तू बा हेलो छोरा जा के ले तोरो हैं कोन रकम करे दे छोरा सन का है कोना गेलै रो कथी जेबी बुझी कत दोग छै बुझली ने बोली सब हां हां दे दे अपना और बुझली ने भौजी कते बढ़िया तू की दे आ ई त हमर रसगुल्ला जाय के तू है ललका रसगुल्ला जाय तू छिया उ छै उजरा जाय बुझली ने भौजी कहां हो रो ए तोरा हम कोइनी से हम तो ताकै छली बुझली। हां आइयो भौजी के घास कह लागल छली ने हम मारे छली हमरा त गद गद भ गेलै। उठ उठ बीच में बैठेला हमरा त बैठे है यहाँ या या बैठ के अरे पर आए उठ कला उठ हम कला उठबे चट्टल छै अपन मगी के किछो कर त भौजी हते त हम भौजी लग ना बैठबा। ए ए केन लगल केन लगनी तोर मगी के पकड़े से तोरा केन लगे छौ हमर मगी के तू पकड़े छै त तोहर मौके त हमरा भौजी है तो त ए छोड़ा सब कुछ रे यार बियाह कर दी पति नहीं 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 ले लेटवा भैया अना सुन हमर बात कहै छी हम दुनू के नमका के छोड़ के उ छोटुआ में गेली छोटुआ बुती कथी हेतो करल हैं है केना ने कहै छी यहाँ पसंद पड़े। हां हमरा बेसी उछला है हैं बेसी उछला है छला ये तै दुआरे ई छोटुआ पसंद पड़े है ने हम खाइ छै ने ये त कथी करबी। अरे ए दिन से फेर ओकरा संग तो ए तू ने कर छी रे चल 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 तोहरा निकल चल घर चल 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 धर धर बहिन का हे हे मारी भैया हे हे ने मारी हे ने मारी बता भगल हे अरे तो भैया पागल भगल हे अरे लोक देख तो की कहतो हे ले तो भैया लोक देख तो की कहतो अखनी बियाह भेलन हो आ बियाह से पहले मारे छै लोक देख तो कथी कहतो है की कहत रे अखनी बियाह भेल हो तो ओकरा मारे छी बियाह भेले न हो छोड़ दे ओकरा। हां बियाह न करै छी तो लोक सुन तो कथी कहतो देखो तो कथी कहतो पहिले बियाह करता बहु के भाई बियाह करने के रे ककरो भुला नै छी तोर के भुला दे छै कहां नै बियाह करने पीठी फोड़ दे कपार में सिंदूर देख तोर के विश्वास नै होत देख सिंदूर ठीक है रो हमहु बिसरा गेल छलियै छोड़ दे छोड़ा तोरा कारण मारि खेलको हमरा कारण मारि खेलकै गप सब करै छली हम कथी करै छलियै ग कथी करै हंसियो मजाक नै करबै आ गप कहता वाला वाला पकड़ै छै भौजी के नै त मजाक करै छलियै। अरे श्याम मन से त कह हम बियाह करब टूटल फुटल एकटा कर देबो तोरो जोगार लगा देबो। हां लगा देना काल्हि हम काल्हि करबै छ भाजल हो भाजल हां छै एकटा त छै लेकिन बौकी होने बजे नै करबू हम भौजी और के करब। अरे रे त भैया के सामने तू न करबी र तब छ हम त हे बौकी है लेकिन इशारा में बात कर तो गलत कर इशारा में ई या पापू की की हां चुप चुप कह दे।